नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। नेपाल भारत सीमा सुरक्षा बैसार जनकपुर धाम में सम्पन्न कयल गेल मुख्य प्रसंग सँ। जनकपुर धाम में नेपाल भारत के सीमा सुरक्षा बैसार सम्पन्न भेल अछि। शनि दिन जनकपुर धाम स्थित एक होटल में भारत के मधुबनी जिला के जिला पदाधिकारी, सुरक्षा अधिकारी तथा सुरक्षा कर्मी संगे मध्य प्रदेश के भारत संग जोड़ल जिला सब के जिला पदाधिकारी, सुरक्षा अधिकारी तथा सुरक्षा कर्मी सबके संयुक्त समन्वय बैसार कयल गेल छल। कार्यक्रम में खुला सीमा में विद्यमान समस्या, चुनौती आ समाधान के संबंध में दुनू देश के पदाधिकारी सब धारणा व्यक्त केने छलथि। कार्यक्रम में सीमा से होइत आयल लागू औषध कारोबार, मानव बेच बिखिन, तस्करी लगायत के समस्या समाधान संबंध में समेत चर्चा कयल गेल छल। कार्यक्रम में विगत में भेल स्थानीय तह के चुनाव में भारत के सीमा में अहोरात्रि खटल सुरक्षा में तैनात रहल सुरक्षाकर्मी के धन्यवाद देबऽ के साथे आब होबऽ वाला प्रदेश आ प्रतिनिधि सभा के चुनाव में सेहो सीमा सुरक्षा में सहयोग करऽ दुनू देश के पदाधिकारी सब जानकारी देने छथि। संयुक्त राष्ट्र भारतको मधुबनी जिल्लाका जिल्ला पदाधिकारी लगायत सम्पूर्ण सुरक्षाका टिमसँग हाम्रो समन्वय बैठक थियो, समन्वय समितिको बैठक थियो। त्यहाँनिर अघि डिएम साहबले भने जस्तो विभिन्न कुराहरू सीमामा हुने अपराध, लागु औषध, अपसार प्रसार, त्यस्तै रक्सीको अवैध बिहारतिरको जाने क्रम, अरू विभिन्न फेक करेन्सी लगायतका अरू मुद्दाहरूको सन्दर्भमा हामीले बहुत सौहार्दपूर्ण वातावरणमा छलफल गरेर हामी छिटै त्यो चुनावभन्दा अगाडि फेरि मधुबनीमा हामीलाई बोलाउनु भएको छ। हामी जान्छौँ, त्यो समन्वय बैठक गर्छौँ। त्यसरी हामीले सम्पूर्ण जुन नेपाल भारतका खुला सीमाका कारणले हुन सक्ने अप्ठ्यारा र सजिलाहरू पक्षको हामीले बृहत छलफल गरेर शांतिपूर्ण त्यो सीमा क्षेत्र फ्रेंडली रिलेशंस रहे हैं इंडिया और नेपाल के बीच में, उसी की तहत क्वार्टरली मीटिंग होती है। और जो इम्पोर्टेंट मुद्दे थे जो यहाँ पे लिकर प्रोहिबिशन है हम लोग यहाँ बिहार स्टेट में, तो उसको इन्फोर्स कराने में जो कोऑर्डिनेशन की आवश्यकता होती है, साथ ही साथ इलिसिट ट्रेड ड्रग्स में और अन्य चीज़ों में, ह्यूमन ट्रैफिकिंग में या फर्टिलाइज़र जो भी कंट्रोल सब्सटेंस है उसके कंट्रोल में, क्राइम क्रिमिनल एक्टिविटीज़ में, टेररिस्ट एक्टिविटीज़ में, नो मैंस लैंड के इंक्रोचमेंट इशूज़ पे उन सब पे विस्तार से डिस्कशन हुआ। और जिस तरीके से पूर्व में कोऑर्डिनेशन से हम लोग कार्यक्रम में नेपाल के दिस मध्य प्रदेश के जिला सबके प्रमुख जिला अधिकारी, नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के प्रमुख सहभागिता देखल गेल छल। तहिना भारत के दिस मधुबनी जिला के जिला प्रमुख सहित प्रहरी सबके उपस्थिति सेहो रहल छल। प्रदेश आ प्रतिनिधि सभा के चुनाव होबऽ से पहिने पुनः भारत के मधुबनी में सीमा सुरक्षा संबंधी बैसार होबा कार्यक्रम उपस्थित नेपाल के सुरक्षा पदाधिकारी सब जानकारी देने छलनि। कार्यक्रम समापन पश्चात भारत आ नेपाल के उपस्थिति सम्पूर्ण सुरक्षा अधिकारी एवं प्रमुख सबके टोली सिन्धुलीगढी भ्रमण करऽ लेल प्रस्थान केने छथि। नेपाल में थप 660 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 1942 टा एंटीजन परीक्षण के पीसीआर परीक्षण के क्रम में 326 गोटे, तहिना 2770 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 334 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। संगे बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 1 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन धरि कोरोना के कारण 11,971 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 444 संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,72,064 गोटे संक्रमित नीक सेहो भेल छनि। संगे अखन नेपाल में 5,641 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। सप्तकोशी नदी के जलस्तर अस्वाभाविक बढ़ आंकलन सहित के सुनसरी आ सप्तरी प्रशासन तटीय क्षेत्र में उच्च सतर्कता अर्थात हाई अलर्ट अपनौने अछि। पूर्वी भेग में जारी अप्रैल वर्षा के कारण नदी के जल स्तर में अस्वाभाविक वृद्धि देखल गेल कहैत प्रशासन तटीय क्षेत्र में सतर्कता बढ़ेने जानकारी सेहो देलक अछि। सुनसरी के प्रमुख जिलाधिकारी इंद्रदेव यादव नदी में बाढ़ि के उच्च संभावना देखल गेला सँ सब स्रोत साधन तैयारी अवस्था में राखल गेल जानकारी देलथि। प्रजीय यादव नदी के बरहा क्षेत्रक मापन में पानि के बहाव उच्च देखल गेला सँ आसपास के क्षेत्र उच्च जोखिम में रहल कहैत हाई अलर्ट में सब संयंत्र तैयारी अवस्था में राखल गेल जानकारी देने छनि। बरहा क्षेत्र के बहाव चतरा मापन में अयला सँ सतर्कता संगे तह पार कर संभावना देखल गेल समेत तटीय क्षेत्र सहित आसपास में सावधानी बढ़ाओल गेल हिनकर कहब छल। प्रजय यादव ओ बहाव कोसी बैरेज के मापन में पुगल संगे 5 लाख क्यूसेक के हाराहारी में पुगत वह संगे बैरेज में समेत सतर्कता बढ़ाओल गेल जानकारी दिलथि। एहि बीच कोसी के बाढ़ के मद्देनजर करैत सप्तरी दिस के समेत प्रशासन हाई अलर्ट जारी केलक अछि। जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी उपरीक्षक अभिनारायण काफले कोसी आसपास के क्षेत्र में हाई अलर्ट जारी कयल गेल जानकारी देने छथि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष प्रचंड जापान भ्रमण में निकलल छनि। जापान के टोक्यो स्थित नारिता अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में अवतरण केने प्रचंड के जापान के लेल नेपाली राजदूत दुर्गा बहादुर सुवेदी स्वागत केने छलनि। नेपाली जनप्रगतिशील मंच के कार्यक्रम में सहभागी होबय लेल प्रचंड जापान भ्रमण केने छनि। सचिवालय के अनुसार रवि दिन ओ नेपाली जनप्रगतिशील मंच के अंतर्क्रिया कार्यक्रम में सहभागी होबय लागल छनि। प्रचंड के अन्य कार्यक्रम सब सार्वजनिक नहि कयल गेल अछि। संगे साउन 25 गते स्वदेश फरबाक कार्यक्रम रहल सचिवालय जानकारी देलक अछि। सशस्त्र प्रहरी पर्सा सँ 240 किलो लागू औषध गांजा बरामद केलक अछि। पर्सा के बहुदर माई नगरपालिका 7 छपकैया सँ सशस्त्र प्रहरी लागू औषध गांजा 240 किलो बरामद केने जानकारी देलक अछि। सशस्त्र प्रहरी बल 13 नंबर गन हेडक्वार्टर वीरगंज से खटल टोली बाल निकेतन इंग्लिश बोर्डिंग स्कूल के पुरान भवन पछाड़ी के झाड़ी में नुका कर राखल गेल 240 किलो गांजा बरामद केने सशस्त्र प्रहरी नायब उपरीक्षक संतोष बस्नेत जानकारी देने छनि। बरामद कयल गेल लागू औषध गांजा आवश्यक कार्यवाही के लेल जिला प्रहरी कार्यालय पर्सा में बुझाओल गेल बस्नेत जानकारी देलथि। सप्तरी के छिन्मस्ता गाउँपालिका 1 बरही वीरपुर में 50टा पोल में भेपर बल्ब जडान में 8 लाख अनियमितता कयल गेल देखल गेल अछि। छिन्मस्ता गाउँपालिका 1 में बल्ब जडान के लेल लेल गेल उक्त पेशकी रकम से करीब 40 से लऽ कऽ 50टा बल्ब मात्रे बल्ब जडान करैत 8 लाख से बेसी रकम खर्च करैत व्यापक अनियमितता कयल गेल जानकारी देल गेल अछि। सप्तरी के छिन्मस्ता गाउँपालिका 1 बरही वीरपुर में छिन्मस्ता गाउँपालिका के एक गोटे कर्मचारी योजना तथा सामाजिक शाखा के भगवान दास उक्त विद्युतीकरण के लेल गाउँपालिका से 8 लाख रकम पेशकी रकम लेल गेल छल। स्थानीयवासी सबके अनुसार उक्त भेपर बल्ब के लेल प्रति बल्ब बाजार में 1000 से लऽ कऽ 500 धरि संगे 2000 धरि रहल जिक्र केने छथि। एहिसँ प्रश्न होइ छनि कि गाउँपालिका के विद्युतीकरण के नाम में लाखों रकम अनियमितता कयल गेल स्थानीय युवा संतोष कुमार यादव आरोप सेहो लगौने छनि। एना कऽ गाउँपालिका के बजट के दुरुपयोग केने कोई गोटे हाई कर्मचारी तथा कार्यालय प्रमुख पर आवश्यक छानबीन करैत कड़ा से कड़ा कार्यवाही होबय पड़त हिनकर सबके मांग सेहो रहल अछि। छिन्मस्ता गाउँपालिका 1 बरही वीरपुर के पूरा बस्ती में करीब बेसी से बेसी 50टा बल्ब मात्रे जडान कयल गेल सबूत प्रमाण अछि, मुदा उक्त 50टा बल्ब जडान कयल गेल में 8 लाख रकम केना कऽ खर्च भेल सेहो पूर्व वडा अध्यक्ष विनोद कुमार यादव आश्चर्यजित रहल छथि। जडान कयल गेल भेपर बल्ब मध्ये सेहो 10टा धरि मात्रे नीक जेका बढ़ सकबाक अवस्था में रहल स्थानीय सब जानकारी देने छनि। एम्हर वडा अध्यक्ष ललन प्रसाद यादव उक्त कार्य हमर कार्यकाल के नहि रहल पहिला के वडा अध्यक्ष के योजना रहला से अपना एहि संबंध में किछु जानकारी नहि रहल जानकारी देने छथि। नेकपा संग भेल 3 बुंदे सहमति अविलंब कार्यान्वयन करऽ पड़ऽ कहैत नेकपा लगायत के छोट कम्युनिस्ट पार्टी सब काठमाडौँ में विरोध प्रदर्शन केलक अछि। नेकपा वैज्ञानिक समाजवादी कम्युनिस्ट पार्टी आ नेकपा माओवादी समाजवादी एहिसँ पहिने नेकपा संग कयल गेल सहमति कार्यान्वयन करऽ आ संगे नेकपा के नेता सबके पकड़ाव आदेश खारिज करऽ पड़ऽ कहैत काठमाडौँ के माइती घर में प्रदर्शन कयल गेल अछि। संगे ओ सब गोटे एमसीसी खारिज कर, मूल्य वृद्धि नियंत्रण कर, पेट्रोलियम पदार्थ में कयल गेल मूल्य वृद्धि फिर्ता ले मांग करैत नाराबाजी केने छलनि। ओ सब गोटे संसदीय व्यवस्था खारिज कर सेहो जानकारी देलथि। नेपाली कांग्रेस के नेता प्रकाश मान सिंह देश विकास आ आर्थिक उन्नति के अभियान में कांग्रेस नेतृत्व केने जिक्र केने छथि। शनिदिन काठमाडौँ के गृहेश्वरी बाल शिक्षा माध्यमिक विद्यालय के नवनिर्मित भवन उद्घाटन करैत नेता सिंह जनता के अधिकार देवेने काज कांग्रेस केने कहैत ओ देश विकास आ आर्थिक उन्नति के अभियान में कांग्रेस नेतृत्व केने जिक्र केलथि। दोसर गोटे केने गलत काज के मार कांग्रेस भोगि रहल मुदा देश के संकट पड़ल समय पार लगाबऽ के काज सेहो कांग्रेसे सँ कयल गेल हिनकर कहब छल। नेता सिंह अवसर पेने समय काज नहि कऽ कऽ बेर बेर जनता के अपमान केने सँ फेरू कानाखीजी शुरू केने कहैत गठबंधन देश के आगा बढ़ाबऽ काज कऽ रहल जानकारी देने छनि। अपने सब अपने पार्टी आ सरकार में रह कऽ विभिन्न तह में रहैत काज केने अनुभव नंबर 1 म्यान रहल देश के काया पलट कर चाहना अपन रहल जिक्र केने छलथि। चिन्तित छु। अब यो चाहिँ भ्रष्टाचारको जुन मुद्दा छ यो राष्ट्रिय मुद्दा भयो। यो भ्रष्टाचारको मुद्दामा मैले भने नि जुन दलका जुन नेताले चाहिँ भ्रष्टाचार गरेको छ त्यसलाई चाहिँ उ गर्नु होला। तर चाहिँ तपाईँहरूले चाहिँ एकजना दुईजना नेता चाहिँ भ्रष्टाचारी भयो भन्दैमा सबै जनप्रतिनिधिहरू खुसिया भनेर चाहिँ भन्नु मिल्छ? तपाईँहरूको चाहिँ स्कुल यही स्कुलमा टिचर्सहरू कोही असल होला, कोही चाहिँ एकदम राम्रो चाहिँ क्लासरुममा। नेता सिंह सार्वजनिक शिक्षा के गुणस्तर सुधार के लेल अपने प्रयास कर रहल जिक्र करैत अपन क्षेत्र में रहल सब सामुदायिक विद्यालय के पूर्वाधार विकास में अपने विशेष ध्यान देने जानकारी देने छलथि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा के केंद्रीय कार्यकारिणी समिति के बैसार बजाओल गेल अछि। प्रतिनिधि सभा सदस्य आ प्रदेश सभा सदस्य के चुनाव के मिति घोषणा भेल संगे लोसपा कार्यकारिणी समिति के बैसार बजौलक अछि। सोमदिन के लेल बजाओल गेल बैसार में चुनावी गठबंधन, निर्वाचन तैयारी प्रक्रिया आ गठबंधन विस्तार लगायत के विषय में छलफल होबाक लोसपा स्रोत जानकारी देने अछि। आगामी निर्वाचन में चुनावी तालमेल कऽ कऽ आगा बढ़ल लोसपा निर्णय सेहो कऽ चुकल अछि, मुदा कोन दल संग तालमेल कयल जाय अखन निर्णय नहि भेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में आइ उपराष्ट्रपति के निर्वाचन भेल अछि। आइ भिनसर 10 बजे से साँझ 5 बजे धरि संसद भवन में उपराष्ट्रपति के निर्वाचन भेल अछि। साँझ बाद नतीजा आबऽ सेहो संभावना रहल अछि। सत्तारूढ़ एनडीए जगदीप धनखड़ आ विपक्षी उम्मीदवार मार्गरेट अल्भा के उम्मीदवार बनौने अछि। बंगाल के पूर्व गवर्नर जगदीप के विजय प्राय निश्चित देखल गेल भारतीय समाचार माध्यम सब जानकारी देने अछि। एहिसँ पहिने सत्तारूढ़ गठबंधन के दिस से द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति में निर्वाचित भेल छथि। ओ भारत के दोसर महिला तथा पहिल आदिवासी राष्ट्रपति सेहो छनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।